नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। हमरा तऽ जनिते छी, हमर एकटा नव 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 टीम बनलैए जिनका साथ हम काज कऽ रहल छी एखन। तऽ नया नया किछु लोग छथिन, मतलब कि हमरासँ पहिले बेर भेटलखिन हँ ई सेटपर, लेकिन अइसन नहि लगै छै कि पहिने पहिने भेटलखिन हँ, लगै छै वर्षोसँ जान पहचान छी आ काज केने होइए तेहन अनुभव होइ छै। तऽ हम चाहै छी कि हिनका बुड़बक तऽ अहाँ चिन्हते होबै। हमर नाम बुड़बक लाल, के। अहाँ सब तऽ वीडियो में देखे छै ललिया दीदी आर हमर बहुत जोड़ी अखनी चले छै मार्केट में, बुड़बक लाल आ ललिया के। हाँ। तभी हम सब आयल छी, बहुत अच्छा लगे छै एते। हमर भाई सब से मिललिए, नया नया कलाकार सब और आ ई एकटा हमर चमेली हमर बहिन छै, तऽ ई कनि अस्वस्थ छलैया तऽ अखन टीम में पहिले बेर काम केलकै। टीम में मतलब कि शामिल छै। आ ई एकटा छोटकी बहिन हमर नया नया पहिल पहिल बेर रहलैया, लेकिन लगै नहि छै कि पहिल बेर काज केलखिन हँ। तऽ बड़ नीक एक्टिंग केलखिन हँ। आ हिनका सङ्गे कथी रामचन्द्र की छथिन, रामलाल जी, रामलाल जी छथिन जे अखन हमर दुल्हा बनल छलखिन हँ, तऽ इनको से मिल लियौ। रील में दुल्हा बनल छलखिन हँ, इनकर मैडम रियल में नहीं, शूटिंग में। हाँ, शूटिंग में, रील में, एहि लेल कहलियै। हाँ, आ ए रामलाल जी के बगल में ठाढ़ छथिन अर्जुन जी। नमस्कार। हाँ, सब गोटे के, हम अर्जुन उजागर। जेनाकि पहिले तऽ किछु लोग जानैत हेबै कि हम ऑडियो वीडियोमे काज करै छलहुँ, अपन काज करै छलहुँ। अब हम कॉमेडी भी चालू केलहुँ हँ आओर हिनका साथ काम करैके सौभाग्य भेल, मौका मिलल कि ललिया जी, जिनका देख कऽ हम बहुत किछु सीखै छलहुँ आओर बहुत किछु सिखलहुँ, आओर एते बड़का सौभाग्य कि हिनका साथे स्क्रीन शेयर करऽके मौका मिलल, हिनका साथे काज करऽके मौका मिलल, बहुत बढ़िया लागल। आओर हिनका साथे एहन नहि काज कहियौ, काज हमहूँ अखन सीखिए रहल नहि छी। नहि, से नहि छै, जे छै से छै। हम अहाँके हम गुरु मानै छी। हाँ। बहुत बढ़िया लागल। आ साथे हमर रामलाल जी छथिन, बहुत हिनको बढ़िया। मुख बिन्दु से हम किछु सुनऽ चाहै छी, कियाकि कम बजै छथिन, तऽ हम चाहै छी कि अहाँ सबके किछु वस्तु छै, हमहूँ सब पूरा टीम सुनू। अपने सब समस्त मैथिलीगणके गोर छू कऽ गोर लागै छी। आ जे अहाँके अपने सब जाने हुए, हमर नाम राम कुमार है। ज़्यादातर अपने सबके बीच हम कॉमेडी बनाबै छली घरजोड़ा रामके नामसँ, आओर अपने सब बहुत ज़्यादा प्यार देलहुँ। तऽ ई जे अभी देख रहल छियै अपने सबके नया टीम बनलै रह, तऽ अहाँ सब ज़्यादासँ ज़्यादा एहि टीम के हमरा प्यार सबके दुलार दियौ, जते टीम छै सपोर्ट करियौ, वीडियोके शेयर करियौ, पूरा वीडियो देखियौ, बहुत मजेदार वीडियो छियै। नया टीम छियै तऽ अहाँ सबके आशीर्वादके जरूरी छियै। और जते भी हमर टीम है उन सब पर अहाँ सब जे दया दृष्टिक बनैयौ कि अहाँ सबके बगैर हम सब आगे नहीं बढ़ि नहि बढ़ि सकै छियै। तऽ अहाँ सब जे हमरा सबके अपना छोट बच्चा समझिके, लड़का समझिके सपोर्ट के करियौ और एनते प्यार दियौ जेना दै छलियै। अपने जते भी स्वस्थ मैथिली देखेवला छी ओकरा सबके हाथ जोड़ के नमस्कार, प्रणाम। हाँ, और तऽ एगो रामलाल के एगो तऽ तो रहि सुनिए गेलियै लेलियै। राम ना ना, उ अमरनाथ गिरधारी छथिन, हुनका तऽ ओ हुनका आसन तऽ में पूरा बैसल छथिन। पन्ने हम खोलि देबनि कि दर्शक से अहाँ भरि रात गप करैत रहू ने, कियाकि हम तऽ शूटिंग में थकल छी। एकटा ई हमर छोट बहिन छै जे पहिने पहिने काज केलकैया, तऽ हम चाहै छी जेना सब सब कलाकार के पूरा टीम के ऊपर दया दृष्टि बनेने छियै दर्शक बिन, तहिना हिनको ऊपर दया दृष्टि बनैयौ ताकि इहो आगाँ बढ़थिन, सरस्वती के ज्ञान हिनका अंदर घुसै आ इहो आगाँ बढ़थुन, नीक काज करथुन। अहाँ सब दया दृष्टि बनेने रहबै। ओकरो कनि दू शब्द बजे दियौ। ना ना ना, छोटकी छोटकी पहिने दर्शक से की कहऽ चाहै छी अहाँ? किछु आशीर्वाद लिअ चाहै छी तऽ कहियौ। हेलो दोस्तों, आप लोगों के रिक्वेस्ट कर रहे हैं, आपके आगे हाथ जोड़ रहे हैं, हम नहीं आए वीडियो में तो सपोर्ट सपोर्ट कीजिएगा आप लोग प्लीज़। चलिए। चलिए। हाँ, आ एकटा अमरनाथ गिरधारी जी छथिन जे हमरा टीम के एकटा बड़ बड़ नीक सदस्य छथिन, पूरा टीम में एकटा इहो। हाँ, तऽ हिनका मुख बिन्दु से किछु सुन लियौ, चश्मा निकालि के देखियौ। कहियौ। नहि नहि नहि, ओ डबल बैटरी छै, अहूँके बनैया फर्ज। ओ चार्ज होइ छै। हुनकर चश्मा जे सोलर लाइट जैसा ने चार्ज होइ। कोटि प्रणाम। हाँ। हम अमर पेंथर फाइट मास्टर भोजपुरी के, और हम छी अपने गामक, अपने मिथिला के वासी दरभंगा से, और अहीं सब कृपा से हम भोजपुरी फिल्म इंडस्ट्री जो है लॉन्च केलहुँ, फाइट में प्लस एक्टर में भी जे है बिलोंग केलहुँ, और अपन मैथिली भाषाके लऽ कऽ ई टीममे हम जुड़लहुँ हँ। ये टीम हम साथ लऽ कऽ आगे बढ़ी और अहाँ सबके सपोर्ट चाही, अहाँ सबके आशीर्वाद और प्यार चाही। जय मिथिला, जय मैथिली। अपने सबके नमस्ते, प्रणाम अपना पूरा टीम के तरफ से। अहाँ सब जरूर सपोर्ट करियो हमरा टीम के। आ वीडियो को लाइक शेयर कमेंट जरूर करियो, वो तो बहुत जरूरी है। आ चैनल के सब्सक्राइब जरूर करियो। जे है लाइक करियोगा और शेयर करियो, सब्सक्राइब करियौ। कमेंट करियो, आशीर्वाद दियो अपने सबके। लिअ लिअ दर्शक बिन, अहिना ई पूरा टीम अहाँ सबके चाटत। तऽ हम अहाँ सबसे विदा लिअ चाहै छी। आ दया दृष्टि बनेने रहबै। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।